कहल जाइत छैक जे बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार राजनीति में कखन कोन दांव खेल जेता से ककरो नहि बुझल रहैत छैक। नीतीशक मोन में कखन की चलैत छैक तकर था हुनक करीबी सब सेहो नहि लगा पबै छथि आ तकरे परिणाम छैक जे नीतीश कुमार कतेको बेर अपन सहयोगी लोकनि के झटका दऽ चुकल छथि। आ ई सब कहबाक अभिप्राय ई जे एक बेर फेर अनुमान ई लगायल जा रहलैए जे नीतीश कुमार पुनः कोनो खेला कऽ सकैत छथि। एहि वीडियो में यह आशंका पर विस्तार से नजरि खिरायब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्षय। कहबाक लेल तऽ सब दल द्वारा दावा ई कयल जा रहलैए जे बिहार महागठबंधन में सब किछु नीक चलि रहल अछि, मुदा जँ भितरिया खबर पर विश्वास करी तऽ राजद, कांग्रेस सहित आन दल सभक लेल नीतीश चिंताक कारण बनल छथि। से एहि लेल जे पिछला किछु दिनसँ नीतीश कुमार महागठबंधन में रहैत बाकी सब दलसँ कटल कटल नजरि आबि रहला अछि। तकर सबसँ बड़का प्रमाण ई जे पछिला किछु दिनसँ लालू परिवार पर ईडी सिकंजा कसने अछि, मुदा नीतीश कुमार एखन धरि एहि मामला पर किछुओ बाजासँ बचि रहला अछि। तऽ ओतहि किछु दिन पहिले धरि मुखर भऽ कऽ केंद्र सरकार के आलोचना केनिहार नीतीश कुमार राहुल गांधीक सदस्यता रद्द आ सजा भेटबाक मामला पर सेहो किछु नहि बाजि रहला अछि। एतऽ धरि कि सरकार में हुनक सहयोगी उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के पुत्री प्राप्तिक शुभकामना सँ सोशल मीडिया पर अनघोल मचल छैक। भाजपाक बिहार प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी सहित सब दलक नेता तेजस्वी के सोशल मीडिया पर बधाई देलनि अछि, मुदा नीतीश कुमार एकटा बधाई धरि देबा सँ बचि रहला अछि। से अनुमान ई लगायल जा रहलैए जे महागठबंधन एक बेर फेर दू फाँक भऽ सकैत अछि। अनुमान तऽ इहो लगाओल जा रहलैए जे नीतीश फेरसँ भाजपा नेता सभक संग नजदीकी बढ़ाबऽ में लागल छथि आ तकरे एकटा झलक पछिला दिन तखन देखल गेल जखन नीतीश अचानक बीजेपी एमएलसी संजय मयूखक घर पहुंच गेला। जनतब दी जे मुख्यमंत्री चैती छठक खरना दिन संजय मयूखक सरकारी आवास पर गेल छलाह आ खरनाक प्रसाद सेहो ग्रहण केने छलाह। हालांकि कहबाक लेल तऽ ई एकटा शिष्टाचार भेंट छल, मुदा बिहारक वर्तमान राजनीतिक स्थिति आ नीतीश कुमार द्वारा समय समय पर खेलल जा रहल दांव सबके देखैत नीतीश आ मयूख के भेंट के बाद चर्चाक बाजार गरमा गेल अछि। वा एकरा एना कही जे संजय मयूख के घर पर नीतीश कुमार द्वारा खरनाक प्रसाद ग्रहण करब महागठबंधन के भविष्य पर ग्रहण लगा सकैया। अहाँ सबके बुझले हैत जे एहिसँ पहिने नीतीश कुमार पूर्व डिप्टी सीएम तारकेश्वर प्रसाद के पिताक श्राद्ध क्रम में शामिल हुआ हुनक घर गेल छलाह। एहिसँ पहिले केंद्रीय मंत्री अमित शाह आ राजनाथ सिंह से सेहो नीतीश के फोन पर बात भेल छलै। से ई सब देखैत हवा में उधवा ई छैक जे बिहारक राजनीति में कखनो कोनो बड़का बदलाव आबि सकैया। अहाँ सबके की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में जरूर लिखी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।